सर चाय रख दे रख दे रख दे। सुन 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 सुन। हाँ सर। ओ जे गधा सब हो ने, लाइन में लाइन सबके भेट, जल्दी जल्दी जल्दी। सबके? हाँ, लाइन में लाइन। भेज। Megan sir. Come in, come in. मैं seat sir. Sit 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 sit. Sir railway के निकलल छलिए, भरने छलिए, वही के लेल आइलिए। देखियो ई सर्टिफिकेट सब। तोरा से पुछलू है, पुछलू है? चुप सर चुप। बते केकर चोरी करने छी रे? सर अपने लिखने छी केना? झूठ, चुप। ठीक हो, कैला चाहिए तोरा? पढ़लिए सर, उहे चुप मेहनत कर। चुप। कैला चाहिए से कह न, पढ़लिए ऊ तो सब कोई पढ़ रही है। कैला चाही कैला? सर घर परिवार चाही कैला? मुद्दा पड़ा। नौकरी करे के सर। नौकरी करा ला रेलवे के ला चाही? बढ़िया तनख्वाह भेटिए, सरकारी जागीर है सर, घर परिवार निक से रहे, सब चीज। और गरीब चुप। दुखिया सर, बड़ गर्मी लगी, पंखा चलैयो ने सर। चुप। गर्मी तो लगे रे, की करिए? सर कहलिए पंखा चलवला। पंखा रहती तऽ नहिते कटती। हाँ, तो कैला आयल छियै तऽ? सर नेपाल रेलवे के जॉब के वैकेंसी नहीं निकलल है। हाँ, निकलल है तब? तो सर वही के लेल अप्लाई करने छलिए, तऽ अहाँ इंटरव्यूए नहीं लै छियै। देखी रे बौआ, तो सब भेलै गरीब दुखिया, तोरा सब जे एहन के हम मुँहे नहि लगबै छी। इंटरव्यू के कथी करे तो निकलि जो, तऽ सीधे निकलि जो। सर आब ओते हेबै तऽ भेलै सर, आब नहीं ही सोर्स देखी फोर्स तऽ भीड़ भीड़ा के नहीं है, दूरे से। सर दऽ दियौ ने, कथी तोरा एहन के मुँहे नहीं लगबी तो हाथ भिड़बे नहीं लगे सर। सर दऽ दियौ। नहीं नहीं, चल चल, ले अपन सर्टिफिकेट, चल मुरही कचरी खाइए बेच के, चल। एते पढ़ लिखा छी। चल निकल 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 निकल। सर आप जॉब के लेल छी, आब नहीं सोर्स चिन्हार चिन्हार तऽ केओ नहीं, हम कथी करी सर, आप पढ़ल लिखल। वो ना नहीं होए, सर, निकल। बाप मना टेंशन। चल बाहर बाहर निकल, बाहर निकल, चल निकल, तोरा फेंक देबो नहीं तो, चल निकल। सर नहीं होते। नहीं होते। Next. May I come in, sir? Come in, come in, come in. Thanks. ए पैसा लगे गल को। उठा पड़ते। पैसा ले जा। ए ठीक। निक निक लगी छे। ए हीरो छी, हीरो छपरा जी लागे। तो कहलो बाजला। ए सॉरी सॉरी। कथी लागल छी? अपने नेपाल रेलवे के इंटरव्यू नहीं है? हाय चल लागल। ये कोन यूनिवर्सिटी से पढ़ गेल छी? ऑक्सफोर्ड। ऑक्सफोर्ड में पढ़ने छी तोरे? नहीं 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 नहीं, ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी के साइड में छपरा यूनिवर्सिटी है, वही में से पढ़ के आयल छे। छपरा में पढ़ल छे? हाँ। अब तो छपरा छे। ए हीरो छी, हीरो। हीरो छिए? सबे चीज आबियो एकदम टनाटन टकाटक। सुन। हाँ। तोरा गर्मी लगे हो? हाँ, हाँ। गर्मी के महीना है ने? हाँ हाँ। हाँ, गर्मी लगे हो? ए ट्रेन में बैसल छिए? हाँ। जा रहल हो ट्रेन 110 की स्पीड में। हाँ। तो बुगी ठंडा में कते देर लगते? चल। बुगी बुगी कथी कहै छियो? जब तक कतऽ बैसी छिए? ए उ डिब्बा के? हाँ, डिब्बा नहीं बोगी। ए ट्रेन के इंटरव्यू देवा ले कतौ था नहीं है। वही के छोड़ो ना, वही के अकेला ठंडा भी। तो गर्मी लागल तो केना ठंडे पे? जाके खिड़की खोल दो। अब भी अब बहाय के लगल तो बिहार 110 के चलिए सीधे उधिया जेबे। तो गूगल कर लो। देखिए ले कर ना, अब घर के पता गूगल का का निकल जा, चल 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 निकल। वैसे अब ये हीरो बना वाला ला। बोलो ना कते दिया पड़ता तो बजबे रे वैसे, चल निकल से वाला बात। नेक्स्ट। ए की छड़ा आबि गेल? इंटरव्यू देबै लिए। इंटरव्यू देबा? हाँ। कथी भेलो इंटरव्यू देबा तो कथी के लिए? ओया अथी के है उ कथी पटरी पर गरम गरम निकालै छलियै। मेरी सपनों की रानी कब आओगी, तो सोचते सोचते छलियै। कथी कथी बजी रे? की कहिए, नौकरी भेटी, नौकरी भेटी नेपाल रेलवे में चलि एली दिया। तऽ तू इंटरव्यू देबही? हाँ, तोरा की लगै छौ से? तोर इंटरव्यू देबही, तोरा रेलवे के बारे में कथी था? रे ओतऽ हम जलमलियै। ओहि पटरी के रोज रोज अही भरिते भरिते डिब्बा से हम पानि पियलियै। कथी हमरा करे जाइ नहि छली था से? होते। कथी करे जाइ छली जब पानि पियली? डोल टाल करे जाइ छलियै सब दिन भोरे भोरे 5 बजे छलियै अन्हारे में। अच्छा, तब तऽ महकी हेतौ तोरा। हट। ओ पोगा सेंट मारि के आयल छियै। अरे सर पोका छेड़ मारी है। तोरा के नौकरी क्लास छै, कते क्लास, कते क्लास पढ़ल छियै? हैं? बी ए पास। हैं? Matric fail. B ए पास केना कऽ देली मैट्रिक फेल में? लिख के आ ढौआ दऽ के। ढौआ दऽ के तऽ नौकरी भेटऽ वाला हो तोरा? तो निकल दे सर, चल। तोरा एहन बहुते के देखलियो। की हेतै बैसल? ततऽ नहि बैसल छै। तोरा जे पूछऽ के छै ट्रेन के बारे में से पूछा ना, नहीं देबो जवाब तब ने कतौ भगैया यहाँ से। अच्छा। हमरा धोती के तर में एक अच्छा। ए छौड़ा सुन। हाँ बोला। तोरा गर्मी लागल हो? तो गर्म सबके लगी। हाँ, तऽ ट्रेन में बैसल छै तब गर्मी लागल हो? हाँ। जा रहल छियै, ट्रेन जा रहल 180 के स्पीड में, तऽ बोगी ठंडाई में तोरा कते देर लगतौ? नहीं, हम खिड़की खोलबे नहीं गेट खोलबे। तोरा गर्मी लागल हो तऽ कथी करबी? कुर्ता खोल लेबे। आरो गर्मी लगलू तब? धोती खोल लेबे। आरो गर्मी लगलू तब? गंजी खोल लेबे। आरो लगलू तब? चुप ना, देखै छी कथी है। कथी है? उ पानी के डिब्बा तऽ हौ। पानी के डिब्बा लगा डरबी छी हमरा रे तू। निकाल दे सर, बहुत आयल है। देखै छी, मार देब गोली केहू ना बोली। साहुन ने ए मिताहुन ने पिता जाइ छै तुरंत पैसा हाँस कनिक रहू ने, ए हाँसू ना। बस नहीं, ठीके छली, इहो तऽ मजाक होइते रहिए, की करबै? तऽ अहाँके हम की कहू आब? अहाँ कहू ने, की करल जाय? हमरा अथी के पोस्ट पर नौकरी चाहिए। कथी के कष्ट? अधिकृत के। अधिकृत के? हाँ। ओते छोट लग कथी करबै अहाँ? टिकट वाला लऽ लू ने, टिकट वाला है ने? हाँ। फ्री में चाहे चलि जायब कतौ से कतौ, कतौ झड़ा पी के आबि जायब। वो टिकट काटते काटते हाँ। कमिश्नो सब खा लेबी ने। हाँ। 2 रुपया के 10 रुपया कहि देबै न। तऽ ए ढौआ पर ढौआ, हगनाइ पर हगनाइ, अहाँ तऽ भोरे भोरे जेबो करी छ। गरम गरम निकाली चलै छी ने। तऽ अहू ने मिता दुनू के भऽ गेलै। मिता भए गेली तऽ। भऽ गेलै नौकरी। हाँ, नौकरी अहाँ अहाँके नहि देबै तऽ हमरा जानसँ थोड़ी हाथ धोबे के। हाँ। हमरा नहीं नौकरी देले, हमरा नौकरी दऽ देले गरीब। चल निकालना तो। ए बेसी बोलबे रे। वाह देखी ना, वाह वाह देखी ना। मुँह मुँह तो या। गलती वाले आदमी के नौकरी चाहिए। पढ़ल लिखल के नहीं दे जो दे जो। बाप गधैया पुत बरम तारी भाग। निकलना है तो निकलना। केहन केहन करे, ठोको ने, ठोको ने, एहन के ठोको ने। नौकरी जाइ छी, जाइ छी। तऽ सर, आब तऽ अपना दुनू के दोस्त भऽ गेली। दोस्त तू कतऽ से? दोस्त अहाँ, मालिक मालिक अहाँ एहन आदमी, अहाँके दया दृष्टि रहतै तऽ हम जिंदा छी सर। सर, अहाँके नौकरी पक्का है, हम ठकुआ गारंटी दै छी। वो तऽ चित्ते छलै हमरा अगाड़ी से था छलै नौकरी फिक्स है एहिमे। ओ तऽ अहाँके बड़का आदमी भेलियै, अहाँ सबके नहि भेटतै तऽ सर? लला चलै छी हम। सर, चाभी लेब? हमर गाड़ीके चाभी सर, बड़का चारि चक्का सीधे हाँ बाय। पैदल जाए में कुछ अलगे मजा आई रे। नहीं, नहीं। बुझबे। अहाँ एहन आदमी ला, सर, सर जाइ छोड़ छियौ। छोड़ दू सर, छोड़ दू, छोड़ दू। जाइ छियौ काल्हि खुमा। हाँ सर। रेलवे पर अगस्त से पहिने हमरा हाँ सर। नौकरी रह चाही। हाँ सर। बुझलियै ने? बैस। हाँ हाँ हाँ, सर, सर धन्यवाद सर। सर, अहाँके नौकरी ई लऽ जाइ छी। अरे सर, अहीं के है सब, पूरा लऽ जाओ सर, लऽ जाओ, लऽ जाओ, अहीं के है, लऽ जाओ, लऽ जाओ सर, लऽ जाओ। जेना अहाँ सब देखलिए, हमर सबके लाइफमे तीन चीज जरूरी है। कैमरा। तऽ अहाँ सब लग कॉमेडी पहुँच गेल तऽ अहाँ सब तीन गो चीज करू। लाइक, सब्सक्राइब। जेना अहाँ सब देखलिए ई वीडियो आतिरेक खान के लगी छै। इंटरव्यू अहाँ जाके देबै, दिल पर नहीं लेबै, कहीं और लेबै। जय नेपाल।